अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। स्वतंत्रता दिवस के अवसर पर देशभक्ति आ राष्ट्र प्रेम के भावना मजबूत करबाक उद्देश्य सँ सोम के पटना में भव्य तिरंगा यात्रा निकालल गेल। जेपी गोलंबर सँ कारगिल चौक धरि आयोजित एहि यात्रा में मुख्यमंत्री सम्राट चौधरी स्वयं हाथ में तिरंगा लेने सहभागी भेलाह। मुख्यमंत्री करीब 1.5 किलोमीटर तक पैदल चललाह आ जेपी गोलंबर पहुँच के ओ लोकनायक जयप्रकाश नारायण के प्रतिमा पर माल्यार्पण सेहो कयलनि। यात्रा में हजारों लोग हाथ में तिरंगा लेने सहभागी भेला आ भारत माता की जय केर जय घोष सँ पूरा क्षेत्र गूंजैत रहल। एहि अवसर पर मंत्री रामकृपाल यादव, विजय सिन्हा, भाजपा प्रदेश अध्यक्ष संजय सरावगी सहित अनेक नेता आ कार्यकर्ता उपस्थित रहलाह। भारतीय नौसेना प्रमुख एडमिरल कृष्ण स्वामीनाथन 10 सँ 13 अगस्त धरि 4 दिवसीय आधिकारिक यात्रा पर मॉरीशस में छथि। नौसेना प्रमुख के पदभार ग्रहण करबाक बाद ई हुनकर मॉरीशस के पहिल यात्रा अछि। एहि यात्रा के मुख्य उद्देश्य भारत आ मॉरीशस के बीच समुद्री सुरक्षा, रक्षा सहयोग आ रणनीतिक साझेदारी के बेसी मजबूत करब अछि। यात्रा के क्रम में एडमिरल कृष्ण स्वामीनाथन मॉरीशस के सरकार के वरिष्ठ नेतृत्व सँ भेंट करता। एहि दौरान समुद्री सुरक्षा, रक्षा सहयोग, क्षमता निर्माण, सैन्य सहयोग सहित आपसी हित सँ जुड़ल अनेक महत्वपूर्ण विषय पर विचार विमर्श होयबाक संभावना अछि। मैथिली साहित्यिक एवं सांस्कृतिक समिति मधुबनी द्वारा जिला पदाधिकारी मधुबनी के एकटा महत्वपूर्ण ज्ञापन सौंप के शिक्षक मानक मंडल निर्धारण में मैथिली विषय के उपेक्षा पर गंभीर चिंता व्यक्त कयल गेल अछि। समिति मांग केलक अछि जे मैथिली भाषा के संग होइत एहि भेदभाव के शीघ्र समाप्त क न्याय संगत कार्रवाई कयल जाय। समिति के प्रतिनिधि सब के कहब छल जे बिहार में शिक्षक मानक मंडल निर्धारण सँ संबंधित वर्तमान प्रावधान सब में मैथिली विषय के अपेक्षित स्थान नहि देल गेल अछि, जखन कि मैथिली भारतीय संविधानक 8म अनुसूची में शामिल मान्यता प्राप्त भाषा अछि। प्रस्तावित विदेशी अंशदान विनियमन संशोधन विधेयक एफसीआरए 2026 के लऽ के भारत में राजनीतिक बहस तेज भऽ गेल अछि। अमेरिका सहित किछु यूरोपीय देश के नेता सब द्वारा सेहो विधेयक पर प्रश्न उठाओल गेल अछि। एहि पृष्ठभूमि में भारत सरकार विधेयक सँ जुड़ल भ्रांति आ वास्तविकता के वैश्विक समुदाय के समक्ष स्पष्ट करबाक प्रयास कयलक अछि। सरकार के पक्ष वैश्विक स्तर पर राखबाक जिम्मेदारी अमेरिका स्थित भारतीय राजदूत विनय क्वात्रा के देल गेल अछि। क्वात्रा स्पष्ट कयलनि जे प्रस्तावित एफसीआरए संशोधन कोनो विशेष धर्म अथवा समुदाय के लक्ष्य क के नहि बनाओल गेल अछि। झारखंड लोक सेवा आयोग यानी कि जेपीएससी परीक्षा विवाद में जांच एजेंसी के कार्यवाही तेज भ गेल अछि। जेपीएससी जेएसएससी परीक्षा प्रक्रिया में कथित अनियमितता आ भ्रष्टाचार सँ जुड़ल मामला में आयोग के पूर्व अध्यक्ष एल खियांगते के गिरफ्तार क लेल गेल अछि। हुनकर गिरफ्तारी पूर्व सदस्य अजिता भट्टाचार्य सँ पूछताछ के बीच भेल अछि। जांच एजेंसी पहिने सँ एल खियांगते के भूमिका पर नजर रखने छल। एहि क्रम में हुनकर आवास सहित अन्य संबंधित ठाम पर छापेमारी सेहो कयल गेल अछि। मुजफ्फरपुर में लापता महिला आ लड़की के खोजे के लेल पुलिस के विशेष अभियान में काफी सफलता भेटल अछि। पुलिस के अनुसार मानव तस्करी आ सोशल मीडिया के माध्यम सँ फंसल बिहार आ अन्य राज्य के कुल 648 महिला आ लड़की के अलग अलग जगह सँ सुरक्षित बचाओल गेल अछि। पुलिस के कहनाइ अछि जे गिरोह के लोक महिला और लड़की के नौकरी, प्रेम और नीक भविष्य के झांसा द के लुभा के फंसबैत छल। पुलिस एहि मामला में लोक सँ सतर्क रहबाक अपील सेहो कयलक अछि। बिहार सरकार द्वारा संचालित मुख्यमंत्री बिहार पर्यावरण अनुकूल परिवहन रोजगार योजना के तहत पात्र लाभार्थी के इलेक्ट्रिक वाहन के खरीद क प्रोत्साहित करबाक लेल अनुदान देल जा रहल अछि। जिला में इलेक्ट्रिक वाहन के लेल आवश्यक चार्जिंग इंफ्रास्ट्रक्चर के विकास के लेल सेहो प्रोत्साहन के प्रावधान कयल गेल अछि। इच्छुक लाभार्थी बिहार सरकार के परिवहन विभाग के ऑनलाइन पोर्टल के माध्यम सँ आवेदन क एहि योजना के लाभ उठा सकैत छथि। ई जनतब सहरसा के जिला परिवहन अधिकारी सुजीत कुमार बर्नवाल देलनि। अखिल भारतीय किसान सभा, अखिल भारतीय कृषि आ ग्रामीण मजदूर संघ आ सीआईटीयू द्वारा आयोजित देशव्यापी जेल भरो आंदोलन के तहत सहरसा के हजारों किसान, मजदूर, छात्र, युवा आ महिला सोम दिन जिला परिषद परिसर सँ एकटा पैघ जुलूस निकाललनि। जिला परिषद परिसर में 10 बजे सँ ट्रैक्टर, टेम्पो, बस, ट्रेन आ पैदल लाल झंडा, बैनर आ अपन मांग के विस्तार सँ लिखल प्लेकार्ड ल के प्रदर्शनकारी के समूह पहुंचे लागल। लाल झंडा के भीड़ सँ शहर डूबल छल। दोपहर में थाना चौक, वीर कुंवर सिंह सिंह चौक, अंबेडकर चौक आ अन्य लोकनिक हजारों प्रदर्शनकारी जिलाधिकारी के मुख्य गेट पर मार्च केलनि आ अपन मांग सं जुड़ल नारा लगौलनि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।